कथी भेलो माय गे? आ ओ सब तऽ देख कऽ गेलै या। कहलकै घरे से फोन करब। आ घरे से फोन करते, आब ओ अपना में विचार सलाह करते, पसंद भेलै कि केना भेलै। कहलकै फोन करब घरे से। नमस्कार, हम छी लौका वाली। हम बाबा लटपटिया। हम छी चुनमुनिया के मम्मी। हम छी रामुआ। हम छी लोल्हा। हमर नाम हगुआ। छोड़ा के कहलिए काम करे के लेल तऽ करबो न कलकै। ई सब न है तऽ कनि मिला दै छियै ने, यहाँ कनि बेसी ठाव छेक देले है। आ छोड़ा के इहे बात कहै छियै तऽ ससुर के समझे में न आबै छै। एकरा कनि मिला जे देबै ने तऽ ठाव हो जेतै आ फैलगर जगह बुझतै, नहि कनि खाली रहतै की कन के तऽ हेबे करै। छोड़ा इतने के लै कनि जान के लेबे न करै छै तऽ पैसा तिरबे न करै छै। हौ, ये अपनो इतना कॉलेज भिड़िए गेलिए अपने से कनि चलि गेलै। ई छोड़ा घरे रहती तऽ कनि एकरो भिड़ै दिए, लेकिन ई तऽ घरे हेबे नहि करै, खाली भगैत रहै छै, खाली भगैत रहै छै। केनी जाइ है दिन भर आ की की करै छै, ओ तऽ समझेमे नहि अबै छै हमरा। ओह, गरम पियबो तोरा, ठंडा पियबो, महारानी बाजार के समोसा खिएबो। केना हो काका? अरे, ठीक है रे। केना, कथी करै छौ? तू तऽ गीत बड़ा निमन ए! गइले रे। हम गायक भऽ जैतियै काका तोरा। गायक भऽ जैतही? हमर गाना बाप रे पूरे बाप। वायरल भऽ जैतियै। अरे, की कहिया। तोरा लेकिन तऽ बुझाइ गीतो लिखे अबै छौ आ गीतो गीत? गाबे अबै छौ। ए, तनका दिन मतलब हमर कहूँ अथी कऽ देती ना, तो हम गाना ना मतलब केहन स्टार हो जैती कि बड़का। लेकिन आब कथी कहियो, मतलब लेबर मिस्त्री में काम करै छी, आब कथी कहियो तोरा। तोहे से तो घिस अबैत रहले है ना। गाना गबैत रहली, आब कथी कहियो। अच्छा अच्छा, हमरा तऽ मालूम आइ नहि हो रहल। काका। लेकिन तोरा एगो बात तऽ हम फिक्स से देखै छियौ कि तू गायक बनबे करबही। गायक मतलब बात छोड़ दहु, हम गायक सुपर स्टार हो जैती की। अरे, उहे सुपर स्टार तऽ हमसब बूढ़ पुरान छियै ने, हमरा सबके तऽ उ कहीं न अबै छै इंग्लिश में। आ उ नेपाली में कहै छै गायक, आ अपना सबके भाषा में कहै छै गायक। गायक, तऽ हम कहली गायक, हमरा तऽ ए, इंग्लिश केहन बाजे न केहन अबै छै। प्रोग्राम में से इनवाइट होय की, लेकिन आब अरे कथी बाप कहियो। रे बाप, पैसो होते बहुते दैत रे। पैसा? बात छोड़ दहु, बहुत पैसा, डिमांड पर डिमांड अबैत रहे है तब की। देखी तऽ बाप रे, बेटा होय के चाही तऽ एहन न कि हमर एगो हगुआ ए, जे ए, है ऊ हगुआ ससुरा तक ए, खाली दिन भर कथी घूमते कहियो रहे। काका, ओकरा बारे में ऊ रहलो भेटल पार्टनर है हमरा सबके एरिया। हाँ, उ तऽ हमहूँ चिन्है छियै कि तू दुनू के जोरे जोरे रहै छै से। मोबाइल में जे कहूँ फेसबुक जे चलत तो एगो छौरी हो पटा लेले उम्हर के सिरा सब तोरी दिस के। छौरे पटा लेले रे? आ छौरी के अरे। दिन रहतो आ भर रात में सुते हो कि ना हो? उ तऽ हमरा न हो मालूम। ए। उ तऽ रहै छै दोसरा रूम में, हम रहै छी दोसरा रूम में, हमरा की भर मालूम। दिन आ भर रात खाली छौरी के में रहतो, गप करते के करते करते के करते, केम्हरो जतो न खेतो उत में खाली ओकरे पछाड़ी रहतो लागल। अरे बाप रे बा, ये ससुरा के तो हम समझित रहलियै मतलब ढहलेल बा ई। फोटो तऽ को देखा देले कोका से। कनि हमरो देखा तो। या देखुआ फोटो, ई देखू या। अरे बाप रे बाप। कहैत रहले लड़की तो बड़ा सुंदर है रे। लड़की पूरे झकास है। कहैत रहले मतलब बाबू के कह दे कहे लागी, एहि दुआरे तोरा कहै छु ओकर बियाह करा दहु एहनो न के। होई न तऽ जाइ छियै आगुए कऽ दै हाँ, छियै। उ जवानो हो गेलै, बियाह आ करे मानते वाला न है। कहूँ न होतै तऽ बियाहे करा देबै। हाँ, ओकर बियाह लड़कियो तऽ हाँ, एक देखो, सुंदर के है। एते मस्त है कि ओकर- हाँ, घरो ओकर मतलब मस्ती है कहाँ दुना कहैत तू रहल। गेल छही ओकरा घरे? ए, ओकरा जोरे जाइत रहली हम कहियो काल भेंट करे। अरे बाप रे, ईसा तऽ हमरो से बड़का निकल हाँ, रे। काका, ओकर लेकिन शादी करा दे हो कि मतलब बेचारा पागल हो जतो कहूँ ओकरा प्यार में, ओकर शादी न करा दे। ठीक है, ठीक है, पागल तऽ न हो देबै, जाइ छी, जे होतै से हाँ, होतै। ओकर शादी अब वही कहिए लै छी आइ। पार्टनरो है हमर की मतलब शादी करा दे हो तऽ ठीक रहतै ना। ठीक है, उ तऽ हमहूँ बुझै छु तोरो कनि पेट के अथी होतौ। बुझले कि ना, भोज के न्योता तऽ तोरो मिलबे करतौ। ठीक है, एना कर, तू जो आ हमहूँ जाइ छी कनि। जाइ छी काका, ओकर लेकिन करा दिया हूँ वही एरिया में। होते होते, हम जाइ ल, छी। ल, ले जाइ ले छी। बुढ़बा काम कराते कराते बुझाइ छै डाँर दुखा गेल हमरा। बुझाइ कते बुढ़बा काम करबे है, बियाह नहि करा दे है। हम पीछे छोड़िए लऽ कऽ भाग जेबै। हाँ। अरे, तोहर उ जे भोगेंद्रा पार्टनर हौ, हमरा कहैत रहल कि तू कोनो नहीं छोड़ी छै कानो फेसबुक में नया ना क्या बतियाइते बतियाइते आ भेंटो करे जाइ छी ओकरा घरे का। ए, भगिंदर झूठा कहै छौ। झूठ कहै छै। हाँ। अरे वो हमरा ला झूठ बजतै। हाँ तो आँय? झूठे कहै छौ, का अथी करैत रहली? तू सही सही बता न तऽ देखै छियै चमेटा, एक चमेटा जे मार देबौ न तऽ मुँह ओनी में घूम जेतौ, बुझली? सही सही बता, भेंट करै छी कि न करै छी? हाँ करै छियौ। करै छी तऽ कहै एते छियौ दिन बियाह से करा देला, कहै छियौ। बाप जे रहलो तऽ हाँ। एको बेरी रहले हाँ, है कहै बाजी। छियौ बियाह करा देला तऽ न करा दै छौ, तऽ हम बियाह भेंट करे करै से छी। मन रहलो तऽ तोरा हमरा कहे के चाही ना? हैं? कहै छियौ बियाह कए बेर से कहै छियौ, हम काम करते तोरा करते। इतने बात है तो फटाफट भंसा कर, आइए चले के है देखे। तोरा पसंद हो न लड़की? हाँ पसंद हो। हमरो बड़ी पसंद रहलो वो भोगिंद्रा, हमरा दिखा देलक ये फोटो ई मोबाइल में। हाँ। आ चले छै दुनू कोई। हाँ। बुझली? होते आ होते ओहि बे बातो हो जाता है। होते, आ होते। शादी ब्याह के फिक्स कर देबे, बुझली? होते। ले तू हाले ले काम कर दे, हम कनी ला। घर में देखै छियै। ला देख। ले ले ले। ला ला। गे बौआ, आँय? कनिका एक लोटा गरम पानी कर के लेने आता, दवाई खा लू। हाँ। जो तऽ। आनि दै छियौ, रुक, कपड़ा कटै छी। कपड़ा पछा से कटे, पहले पानी गरम कर के लागे जो। रुक न बड़ी, आनि दै छियौ। बौआ सेहो कर कराई। अगुआ देख ला आयल आवता है। ए बौआ के अयतै यै? हाँ। ए, तोरा पप्पा के मतलब फोन केने छलौ गा? हाँ। हो तऽ ठीक है, अयतै तऽ। गे बौआ। हाँ माय। कनिका नहा सोना ले, बुझले? फ्रेश भऽ जो। हाँ। आ ओ अथी वाला कपड़ा जे होला का से वाला पहिर ले। हाँ। आई अयतै बाहर साथ में। हाँ। जो तऽ आब कनिका पानि गरम कर के लेने के अपने। अयतै गे माय? ने बस तोहार रहतौ। के कर? तोरे तू के करत? हमर बड़ तुहार रहतै। हाँ, जोन के पानि गरम कर के पहिने लेने आ। हाँ लेने आबै छी, रुक ना। जल्दी ला जल्दी, बाप रे दवाई खाइ के हवे के। आनि दै छियौ तऽ अपन काम कर। अगुआ। हाँ। हम केहन लगै छी रे? तू तऽ झकास लगै छ। ओहिमे जा रहल छियै ने, कहूँ समधिनी सब होतै तऽ हमरो देखतै रे। ए, तू बियाह करबो? समझी ससुरा के बियाह करे के बात थोड़ी कहलियौ रे, ओहि बार रहै छी तऽ देखैत रहै छी ने, से बात कहली। चल चल देखै चल छियै चल। कने। हाँ चल। अरे हाँ। घर तऽ ये बुझाइ छै। हाँ वे घर हो। लेकिन घर केकरो देखबे न करै छियै, हल्ला करियै की? हल्ला कर ना। ओ घर भैया, घर भैया। बौआ के कहतै? ओ घर भैया, बुझबे न करै छी रे। बजतो ना, हल्ला करू ना, बजतै। अरे बजते बजते हल्ला करते करते तऽ हमरा यहाँ कंठ सुखा गेल, कोई निकलबे न करै छै। आ तू तऽ घर देखले रहली हिया। हम तऽ घर देखने छियौ। घर ही है ना? हाँ घर उहे पक्का हो। तऽ फेर निकली ही न कैला? अगुआ आयल हबे। आँय? औतै ना। अगुआ आयल हबे। हल्ला करू ना हल्ला। हाँ। ओए घर भैया निकलो कनी जल्दी। ओए करती तब ना, जते देर खड़ा रहो। हाँ, कते खड़ा। ई सब तऽ बाहरी आदमी सब बुझाइया। कनी जल्दी आओ, जल्दी आओ। बोले। अरे बाप रे, ई जाड़ा के महीना है, हम सब पानी नहीं लेब की? पहिने गोर धोल जा। रे अगुआ। हाँ। तू धोबे तऽ धो ले, हम धोए वाला नहीं छी। हम तऽ जूता पहनले छी ने। तू ने धोआ। गोर धोल जा, बैठल जा ओहि पर। भेले भेले, हम सब बैठिए रहे छी, बुझली कि ना? अच्छा। सब बात तऽ कहिए देले होइत हमरा लिए फोन हाँ, में से तऽ जानकारी कहने करा है, देले। कहने है। तऽ कनी हमरा सबके की करू, बचिया के कनी जल्दी से ला के देखा अच्छा, ओ दियौ, तऽ बुझली देखाइए कि दे, ना? पहिने बैठल जाओ। ठीक है, बैठे छी हम सब। बैठा। आह। आह, बैठ बैठ। आई पानी जे है, पानी ले ले चल जाओ, हमरा पानी से बड़ा डर लगैया। ई जाड़ा के महीना है, कहूँ ठंडिया आ गेली तऽ फेर दिक्कत भऽ जेतै। अरे। हाँ कहा ना। तऽ तू जे घर देखले रहली तऽ तू हमरा पहिले से न कैला कहैत रहले? आँय?